अनिल यादव जी के गीत छै, एस के यादव सुंदर गीत छै, अपने देख सकै छियै, खूब चलि रहल छै, रील्सो सब खूब जे छै ओहि पर। उपेंद्र निर्मलिया जी के गीत चलि रहल छै जेकि 65 के व्यू प्राप्त कऽ चुकल। बचल नंबर 6, 5, 4, 3, 2 और 1। ने खबर बनायब, ने खबर पकायब, ने खबर छुपायब, जे सच अइ बस वएह सच देखायब। नमस्कार, हम छी दीपक झा और अपने देख रहल छी मिथिला मसाला न्यूज। अखन जे छै सावन के पवित्र महीना चलि रहल अइ और 15 अगस्त गेल और आब जे छै राखी के त्यौहार के पूरे जोर शोर से तैयारी चलि रहल छै और राखी के त्यौहार के लेल मैथिली गायक सब, मैथिली कलाकार सब खूब मेहनत कऽ रहल छथि और एक सँ बढ़िकर एक गीत जे छै निकालि रहल छथि। सैकड़ों के संख्या में नहीं, हजारों के संख्या में कहियो जे मैथिली राखी के गीत निकलि रहल अइ। ओहिमे सँ ट्रेंडिंग सॉन्ग 10 गो मिथिला में अखन जे खूब चलि रहल छै, ट्रेंड भऽ रहल छै यूट्यूब के माध्यमसँ, ओ कोन गीत छै से अहाँ सबके बताबी। पहिले बात करै छी नंबर 10 पर जे ट्रेंड कऽ रहल अइ गाना अखन राखी के, अनिल यादव जी के गीत छै, एस के यादव फिल्म जे चैनल छै यूट्यूब के ओहि पर अपने जाकऽ देख सकै छियै। 10 नंबर पर ट्रेंड कऽ रहल अइ। एक दिन भेलै रिलीज भेला, जखन वीडियो बना रहल छी तऽ एक दिन भेलै रिलीज भेला और ई 16 के व्यू प्राप्त कऽ चुकल छै। तऽ अपने देख सकै छी, सुनि सकै छियै गीत के, बड़ा सुंदर गीत छै। जी हाँ, और आब बात करै छी नंबर 9 पर कोन गीत छै। तऽ नंबर 9 पर विकास झा बीजे और स्वाति झा के द्वारा गावल ई राखी के सुंदर संगीत है जे यूट्यूब पर ट्रेंड कऽ रहल है। 4 दिन भेलै गीत के रिलीज भेला और 9.7 के व्यू अखन चलि रहल छै। तऽ अपने जाकऽ देख सकै छी विकास झा बीजे एंटरटेन पर। और बात करी 8वां नंबर पर, तऽ 8वां नंबर पर माधव राय और चांदनी झा चकोर जी के गीत एलैया राखी के, जकर 2 दिन रिलीज भेला भेलैया और 17 के व्यूवर जे छै ओ प्राप्त कऽ चुकल छै। बड़ा सुंदर गीत छै, अपने देख सकै छियै, खूब चलि रहल छै, रील्सो सब खूब जे छै ओहि पर बनि रहल छै। माधव राय इंटरटेनमेंट पर अपने जाकऽ ई गीत के सुनि और देख सकै छी। बात करी अगर 7 स्थान पर, तऽ 7वां स्थान पर धर्मेंद्र निर्मलिया जी के गीत चलि रहल छै जेकि 65 के व्यू प्राप्त कऽ चुकल छथिन और ई गीत जे छै धर्मेंद्र निर्मलिया ऑफिशियल पर है, अपने जाकऽ देख सकै छी। आब बचल नंबर 6, 5, 4, 3, 2 और 1। तऽ एहि पर हम ज्यादा समय नहि लेबे वाला छी। एहि दुआरे समय नहि लेबे वाला छी कि 6 के 6 गाना जे छै एगो गायक के ट्रेंड कऽ रहल छी। जी हम बात कऽ रहल छी सानू कुमार जी के, जे कि मतलब ब्लास्ट पर ब्लास्ट देने जा रहल छथिन और राखी में तऽ मतलब बुझियौ माहौल पूरा बदलि कऽ राखि देलखिन हेँ मैथिली गीत संगीत के। तऽ अपने जाओ सानू कुमार यूट्यूब चैनल पर और हुनकर गीत सब अपने सुनी और रक्षाबंधन के आनंद ली। अहाँ वीडियो केहन लागल से अपने सब अवश्य बतेबे। अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ लाइक कऽ देबै और इंस्टाग्राम पर देख रहल छी तऽ फॉलो कऽ देबै। बहुत बहुत धन्यवाद। राखी के सब गोटे के बहुत बहुत शुभकामना।